बड़ बजने है। गे गीत पर खाली ध्यान दे, एगो बात कहै छियै। हाफ माइंड बुझाइयो, अपन काम पर ध्यान दे। छोड़ दे, कोनो बात नहीं, हट। हाँ, अरे बाबा बनाऊ बाजै, आ बाबा बनाऊ बाजै, कुसुमा से भैया भैया बना के शरण रे। बाबा बनाओ बाजै कुसुमा से भैया भैया बना के शरण रे। बनानार सहिया कोन रे बाजै, लाली रे पटो रासी पैहारा समाधान रे। लाला नार सैया बनायो बाजै, लाली रे पटो रासे पैहारा समाधान गे। सखी नियान गे। या कते निहारै छी हे। गे देखी ना बच्चा के नाक कते ठाढ़ ही गे। हाँ, बड़की मामी पगल है। दौड़ गई हाथी के जनमल, अहाँके तोहर नाक ठेहुना से चालू भेल हो गए। गबा निरलजिया, पहिले नाक झाड़ि कऽ आ गे। कैला आई? बक तखन से चुर चुर मुर मुर कोइने हे पोटही कहीं के। गे माय गे, आई देख लेलियै आई। केना ने देखे तऽ नाक ने बुझायो जेना ढोरिया साफ बैठ कऽ छतर काटने रह। आई आई। हाँ, सम्हारि कऽ नाक के राख, बच्चा नमहर होतो तऽ फोफा समझ कऽ चिबा जेतौ, बुझले? आई आई। कथी? ये हमर घर वाला तऽ कहै है, हाँ। तोहर नाक तऽ बत्ती जकाँ है। तब एहि मसरुआ के आँखि ने मोतियाबिन पकड़ि लेने होती। आँखि दीदी एकर नाक दऽ कहलकै जे बत्ती जकाँ है, आ लोल दाने कहलकै जे घोड़ा जकाँ हेना हे लगै। भरि मुँहमे धोछियाइ के मुँहे चीरल है एते दूर में। बैठ तो बड़ सुंदर छै, बैठ। आइ एकर मुँह ठोर से बुझाय नहीं है जकरा बाप मतारी से मिलान होते, बड़ नमटीनी मूवी बुझाय। हाँ तो नहीं। आइ नैहरा से आन जान हो कि नहीं है? नैहरा से आन जान? हाँ। ये नैहरा से आन जान है, उम्हर से सब कोई आबै है मगर हम नहीं जाइ छी। कते सतभरती है गई, सब वनी से अबै है मगर ई नहीं जाइ। हमरा तऽ बुझाइया एहन एहन बेटी जे लोकके कोखने भऽ जाइ है कि ना, तऽ जेना नाक झाड़ि कऽ फेकै है आ उनटि कऽ नहि तकै है, तहिना एहन बेटीके लोक ओरिया देश बियाहि दै है, आ कोनो मतार बाप हुलकी नहि मारऽ जाइ है बेटी मरल की जील। तब ना ओहन ओहन बेटी कहैत रहै है, अरे रोई रोई भीजै चुनरिया नैहरवा से कोई नहीं आवे। रोई रोई भीजे चुनरबा नैहरवा से कोई नहीं आवे। कोई नहीं आवे हे, कोई नहीं आवे। कोई नहीं आवे कोई नहीं आवे। कोई नहीं आवे हे, कोई नहीं आवे। कोई नहीं आवे कोई नहीं आवे। रोई रोई भीजै चुनरिया नैहरवा से कोई नहीं आवे। रोई रोई भीजे चुनरबा नैहरवा से कोई नहीं आवे। गे सखी गे, गे बच्चा मुँह देलकौ गे। झाड़ ना। हाँ, बड़की मामी पगल है। वाह रे बड़की मम्मी, बड़की मम्मी पगे लचका फचका क बोझी धोछियाही। गे गे दोसर के जन्म नहि देलही कैला पति तऽ खा पर तो जलमि गेलही गए। बक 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 गे बच्चा मोति लेलकौ आ कहाँ रूप के बड़ाई केलकौ आ। ये नहीं सुनैलियै ये। कथी नहि सुनेलैया? नहीं सुना पैलियै या। हमरा तऽ इहे बात सही बुझाइया। गे माय नहीं ये। हाँ, नहीं बक ये। बक बक निर्लज्जी कहीं। आइ गे सखी गई हम कहलिए जे रूप के एकरा घमंड है, ई तऽ हाफ माइंड है गए। गे पूरा के पूरा, आ कहूँ बच्चा जे हक दीदी तब बड़की मम्मी बजैतै। नहीं ये नहीं ये हे, धोखा से बचा गेल, आब हम नहीं बाजब। तों कथी बजबे? किनका कम सुनै छियै ये? गे सखी। हाँ। गई एकरा से बजबे नहीं कर, कखनो फंसा के मारि खिया देत। हमरा नहीं तोरा फंसा फंसतौ। कैला गए? तोरे लाइन मारी हो। दचिया है के तारे सटा देबी एने से। 11,000 वाला। पूछी तगे बुढ़वा बुढ़िया कत है? गे घोंगी मुंह वाली। हाँ, ये खरौरी मुंह वाला। साई छियौ। लड़ लेना बुझाय हो जोरी खाई है। ए चुप कहलु आ तोहर बुढ़वा बुढ़िया कतऽ गेल हौ? सास ससुर। सास ससुर। कत है? हमर सास ससुर। हाँ। हमर सास गेल है नैहरा। ये आ बुढ़वा? आ ससुर गेल है ससुरा। गई लोल बहरे के बेटी का लोल नहीं काट के बुढ़िया एतऽ बैठली गए। एके बाजी कही ना हमरा डर है दुनू भागल है। जकरा घर में एहन खूबसूरत जे पुतहुआ रहते तऽ कोन बुढ़िया के वास होते गए? आँय ठीक है तो बैठ। आइ गे गे ककरा से बात करबही आब? हमरा से बतियाउ। हे, तोरा से हम बतियाइ छी। घर वाली के जाके कहि देबू। हाँ। चुप ना। ए घर में मर्द मानुस तऽ हो तो बोला ओकरा हो कि नहीं हो? ये मरद? हाँ। ये जन मरद हमरा घर में है। हाँ। तेहन तऽ यहाँ बापो जिंदगी में नहीं होबे देखने। गए कैला यते आग उगलै है गए गधाधाई है ई धोछियाही के बेटी। आगा मरद हम बाप जिनके नहीं छियै देखने, हम कथी मौगी छी? दुनिया किया ना गेलियै ये। हाँ। ये हमरा घर में जे मरद है। हाँ, बोला। से मरद है। बुझि गेलियै केहन मरद होतै से लचकैत फचकैत होतै। बोला ओकरा बोला। बजा दू। हाँ बोला। क्या माँ ये ये कते बड़ाई करू हम। ये हमरा घर में मरद है। हाँ। से मरद है मरद। ये त केकरा घर के मरद बरद है बरद? एकरा घर के बुझलिए तोरा घर के मरद हो ना से बड़का मरद हो तो बजा ना। ये पिता गेलियै। ना। हाँ साई हम मना ले। गए कैला हमरा मार खियाबऽ चाहै छै? तोरा के ये पिता के ये। गा तो बोला ना मुँह कथी सात कोन करै छै बोले दे मरद के। बजा दू। हाँ बजा। हम अपना घर के मरद के। नहीं पड़ोसिया घर के जसाई हो तू। हमर साई बाहर गेल है हमरा घर में देखरा। कोन मरद कहलही? कौन मरद हो तोरा घर में? गार्जियन दिया कहै छी। हाँ गार्जियन के बजा ना। आँय? पगला देतो गई। बजा दै छियै। बोला मर्दे मर्दी बात करी धचियाही दिमाग खा जत। हाँ। हाँ। ओहन करिकबा मरद नहीं हमरा घर में। ये बेलवा के पापा छियै ये। बेलवा? बच्चा के नाम होता है। आगे इतने सुंदर बच्चा के नाम बेलवा। त कथी तोहर ये नाम केना? बेलवा के पापा छियै। यो माँ ये मसरुआ को तो भाग जाय है। कहाँ आबै होगा घर ने? हाँ। ये बेलवा के पापा छियै ये। हाँ ये बेलवा के काकी। गई बजलू गई। ये कत छियै? या या छियै। कत? या या ता। हटू ना बजा दै छी। ए भैया छियै ता। कत से बजी गए? आवाज तो सुनै छी देखाय कहाँ? ये। हाँ। या हाय। भाई गए। हौ बाप हौ बाप। गा सही में बापो जिंदगी नहीं एहन मरद देखने छलिया गए। देखलियै कते सुंदर है। आर तोरी के आई गया गा बड़ी चुआइल मरद के घर ने रखने छ गए। हाँ ये। गे सखी। हाँ। गे गन के पांचे बीता हो गए। पांचे बीता केना न रहती एतबे टा के है जुआइल है पट्ठा पहलवान। ये ओतबे नहीं। कथी? एकर बॉडी सिक्स पैक सब देखियौ ना। गे बुझाइते है कुबरी वाला के। देखियो। देखा दियौ ये। गे दया गई। गा गुलरी मुलरी सब है। गाय माँ गाय माँ गया दीदी गए। गा बुझाइ है केना जना मकई के बैल ने दाना मो बोंगरिया गेल रहे। बड़ चिकन बड़ चिकन। आई हो बड़ी कसगर मरद छ। देखने छलियै कहियो? नहीं हमार बाबुआ नहीं अपना बाबू जिंदगी में देखने होते। हाँ। घर में रखे छलियै या चरा के। पेटी ने बंद क के आई हो मरद। हाँ हाँ मरद। नाम कह ना तब ना बुझबै। मरद कहै छ त हमरा बरद कैला कहै छ? एगो बात तोरा बेलवा के पापा कहल के तऽ एल हँ हाँ मतलब बियाह भऽ गेल बेलवा बच्चा होता हाँ है मतलब ई कनिया तोरे है त तोहर बुझाइ है हमर कैला रहतै आँय रहतै एकर गे एहन आरोप नहीं लगा हमरा पर कहि दै छियौ तखनी से बच्चा के कोरा लेलियै कनिया पर ठीकी अबै छी जे बड़ सुंदर है गे सुंदर तऽ है कि बड़ सुंदर हाँ तऽ वएह ओकर है तऽ बाजा ना गारि कैला ले छ तोरे कनिया है हाँ हो हमरे कन्या है गई गई ओकर कनिया है तऽ बच्चा ककर जनमल होती गई पूछी है हाँ। सत्य सत्य बात कह हे शपथ दै छी ओ तोरे जनमल बच्चा है त तोहर बुझाइ है मार बढ़नी धऽ कऽ एकरा गए आब कह तू कहिया कांड कर देली हैं हमर कैला रहते है कैला गारि लै छ तोरे जनमल हो कि दोसर के जब घर वाली है हमर त बच्चा रहते के कर तोहर हाँ हे महादेव हे महादेव हर हर गंगे गोर लगै छियौ हे बाबा हे बाबा बच्चा के बाप के छाह नहीं लागऽ दिया कैले तोहर छाह जे लगतै ने हाँ। तऽ पूरे खुटौना में लोग के ठेस लगतै बच्चा के एना एना लगतै ठेस ओकरा सबके दिक्कत बुझाइ है तोरा से नहीं मतार पर जतै ने तऽ 5 हाथ के होतै त बापो पर जेतै त 3 हाथ के हेतै कते घमंड होइ गई ये हाँ तही दुआरे तऽ कहै छी हमरा पर जैतै तऽ नीक होतै ओहने खटांस सन के रहते लोक डेरी हो बैठो मरद। भैया। हाँ हो बारत बस तऽ मान गेलियो तू पक्का मरद छा अपने छा नेरी हाँ। अब बहु बनेरी अपना से नमहर केने छियै हाँ बनेरी टाके अच्छा कोनो बात नहीं तोरा समरे है तो हम दुनिया के कोन लेना दे हाँ एगो बात कहै छै तोहर भौजाई सही में नहिरा जाइ है कि नहीं जाइ है बजेबे नहि करे है त जते कहि हम कहै छलियौ ना एने एना नंगटीनी के भौजाई कहैत रहै है अरे हम नाना नदिया बोलबै मोरी पाल हम नाना नदिया बोलबै मोरी पाल आहिया अपने कहता है आ खुटौना बाजार से आदि गुरबा का भाई खुटौना बाजार से आदि गुरमा का भाई गगरिन बोलाया बनाएर कटवाया डगरिन बोलाया बनाएर कटवाया तैनै कुल छन् बोलबै मोरी बाल। हमरा नाना दिया बोलबै मोरी बाल। बुझला एगो बात ओ सब तऽ भऽ गेलै आब बाप बनि गेला एक लड़का के तऽ दान दहेज देबह ने पमरिया के हमसब पमरिया छियै ने देख हम सब बधैया गबै छियो आ तू निछाड़ दह फटाफट निछाड़ तऽ लगबे करतै लेकिन बौआ कहै छलैया कोरा ने कथी आ बाबा बाला साइकिल ले साइकिल लेब साइकिल लेब तार बाला हौसली ले हौसली लेब हौसली लेब दूरबा के बाछी ले बाती लेब बाती लेब दीदी बाला घड़ी ले घड़ी लेब घड़ी लेब चाचा बाला पॉइंट ले पॉइंट लेब पॉइंट लेब मम्मी बाला झुमका ले झुमका लेब झुमका लेब आहिया। आ कहलकै कथी पापा वाला चेन लेब चेन लेब गे सखी चैन तऽ हम नहि छोड़बो ये हाँ। आ हमरा दिया कथी कहलक लेबै कहलकै खटाउ सन के मुँह हम नहि लेब नहि लेब भले ही नहि रहब तऽ नहि रहब से कहै छै तमसा के छाड़ा चलि गेलियै ये केहन बात बजै छियै ये हाँ। अपने मने नहि लेतै हम दऽ के देखेबै कते घमंड है रूप के गए मार खेतै ई छौरा ग मुँह लगै है केना कनिका जे यारो चिरा जीते भगवान कनिका गलती केलकै कानसँ जे मुँह चीर दितै पूरे बकरी बच्चा मुँह ने ऐंठ जीती ये ये हमर मुंह यार चिरा जेतै तऽ हम सुंदर लगबै बड सुंदर गई माय गई तब आइया जाके चिरा लेबै ये हाँ आरा मशीन में जइहे नीमन से चीर देतो होतै ये thank you बैठ गई ओकरा से बात नहीं कर बीच ने टपक जाई हे मर हम सब बधैया गबै छियै तो जल्दी से निछाड़ लाब बुझला तोही टा एगो मरद छा दोसर तऽ कोई घर में हेबे ने कर बाप महतारी हेबे ने कर ये केहन बात खोजै छियै यै? कथी? या तऽ याउ हम देखा दै छी मरद नहीं कहाँ देखै छियै? हाँ। या तऽ उस या तऽ से ओतऽ जते बैसल हब बूढ़ पुरान सब हाँ से सब हमर ससुर है। गई दैया गए गे दीदी गे, एकरा सबके धन्यवाद दही, केना पूरा टोले सम्हार नहीं देखी जतऽ सब ओतऽ तक। ये ओतबे नहीं आरो के आ ई जते लड़का सब देखै छी ने खार भेल हाँ से सब हमर देवर आ भैंसुर है। फटकै छै फटकै छै अहाँके ओते लोक हो तऽ कहाँ कोइ निछाड़ लऽ कऽ एलौ निर्लजिया कहीं के। ये से बात तऽ है। हाँ ये नहीं देखते घरे हम छोड़ा वाली बुझाइ छी अहाँके। कथी करबही? घर बैस के गरियाबै। गरियाबे के जरूरत नहीं है, केकरो घर में जबही तऽ अचेते भऽ कऽ गिरती। पूछी मुँहे तेहन देने हूँ से तो बैठले रह। होते ये। हाँ है तो जल्दी से निछाड़ दा, हम सोहर कहै छी कनिया मुँह देखिया गई दैया गई गे मोंघी लागल है कनिया के। नहीं ये हाँ? हमर बच्चा भर भर रात के जगही नहीं तै पर। आइ गे गे कते सुंदर छै गे, बाप मतार गर्दन ने छुरी भोंक कई मटकूरी से बियाह करबा के कोन जरूरी छलैया। हाँ एकता में गाओ री हो आंधिया के पातर, दोसर गर्भ में रहई रे। लाला रे ते सारा पिया रे दुलारी रे बरदिया अंग हे करे। कने ध्यान से सुनी। गे सखी की भेल? गे मर्दवा के चाल चलन ठीक नहीं बुझाई हमरा। कथी करे है? गे घघरा पकड़ के लटकई हो। है एक बच्चा के बाऊ है ओना कलंक नहीं लगबी। गे सही बात कहै छियौ। हाँ हाँ घघरा पकड़ै छै गे, गे तोरा दिमाग नहीं है, मसरुआ के हाइटे है तोरा घघरा टा के, त तोरा कन्हा थोड़बे पकड़ल होते तै पर घघरा पकड़ी। गे घघरा पकड़ी ठीक है, आ बिठुआ जे कटी से निर्लज्जा कहेंगे बिठुआ काटा को तो काटना हुआ धाकर सन के घर वाली है। ये तो नाच कर चुपे चापी। देखी दीदी यहाँ यहाँ लड़का के जब बियाह हो है तो कन्या के बड़े मानदान करी, आ जय घर वाला अपना कन्या के कनी दुलार कह दही तो रंग बिरंग के रोग ऊपर भ जाए, बुझला ही। आ आइ काल्हि के समय केहन भ गेलैया, हरेक घर के कहानी है जे साउस रहे है पुराना जमाना के, बिना खाद पानि के खेने हट्ठा कट्ठा कोनो दुख बलाय जल्दी नहीं हुई, आ पुतहुआ जे रहे है नया के नया जमाना के तो ओकरा रंग बिरंग के रोग ऊपर हुई। जब देह ने धिया पुता रहे होनहारी समय के बात है तो साउस के कह अबे है पुतहुआ जे माइये ये ल चलू ना एहिठामा लदनिया में कोनो डॉक्टर से चेक करा दियौ ना, त कहे कथी कैला बाप घर से दहेज लऽ कऽ आयल छै जे लदनिया में चेक करा दिअ, आँय एके गो बच्चा ने तोरा चेक करा दिअ। आ हमरा सबके देखता 6 6 गो धिया पुता भेल नहि, कोनो डॉक्टर वैद्य कुछो नहि लागल, भरल पेट बच्चा रहै छलै, धान के बोझा ढोबै छलियै, धान के बोझा ढोली जखने दौरा दुख रहल अपना घर जाइ छलियै भऽ जाइ छलै। आ तू नौटंकी करै छै, घरे नहि रह ओहिना दर्द होइ है, हमरो सबके भेल रहे कऽ निकलि जाइ है, ओनी से ननद आबै है देखै है ठुनकै तऽ भागि जाइ है, काम नहि कर करे माइके जाके लगे माय काम कर चलते ना कनिया छलुआ ठुनकै, बेचारी के दर्द कोई नहीं बुझे। आ सासू मोरा पूता लाभना सहारा नाना तो कोबारा धारा रे। लाला रे मोरा पिया सुता रमैया लड़का लड़की में भेदभाव देखिए। जमाना में जमाना से चलैत आयल है। लोग कहे कथी जे महिला के शोषण करे है मर्द, लेकिन नहीं, महिला के महिले करे है। बेटा बेटी के लागी भारत सरकार कहने है कथी जे बेटी बचाओ आ बेटी पढ़ाओ। तैयो जे बेटी होइ है ना तो मुँह लोग के लटक जाइ है, आ बेटा होइ है तो हंसी खुशी। बेटी होत तो ककरो कानो कान नहीं पता रहत, 10 दिने 5 दिने पता चलत, मुँह लटकने रहत जे एते खर्चा भेला छौरी घर में है कुछो नहीं होइ है। आ बेटा होत जे तो हल्ला क क क कहत हे यार पोता भेला भोज करते हमर बेटा। देखियो पोता हो है तो बुढ़िया के आ सासु मोरा उठा लाहसैता घरा नाना ओ बधैया मांगइए। लाला नारे मोरा पिया लाल हायक मोहारा बालो गाए लहे। ये सखी हाँ सखी एकर देखा न छी बैजू रिसु लाइट साउंड जे हौ। हाँ वो हुनके ई लड़का छथिन ना, लड़का है बौआ, कथी नाम है बौआ? रिसु। रिसु के लड़का न चलिए या देखी 100 के निछावर देलखिन है। ये हाँ ये उ हमर देवर है छोटका घर मुत ना। हाँ भौजी होत कहियो ना बड लजकोतरा है। सुन आब भ गेल आ बेसी दांत नहीं चीर, बुझलही कि ए मरद निछार लावा ना। निछावर ला आब जाइ छी। ये सुनू ना ये हाँ यहाँ से जरूरी बात बतिया के छलै। या कौन बात कह या त या ना के? ये हाँ जे हमरा सास के एगो कोबला है पूरा क देबै। सास के कौन कोबला होगा?